बाप रे, जहिया से तू हमर जिंदगी में एलही हाँ। तहिया से हम बाप रे बाप हमर तो जिंदगी बदल गेल है कि दुनिया बदल गेल है। ये हमरो जिंदगी पूरा बदल गेल है। बाप हम कते खुश छियो तोरा लग, हम कते खुश छियो कि मन है कि तोरा महीना काख में सुतेने रहतियो, प्रेम करैत रहतियो। हमरा मन है कि कते प्रेम करब अपन घरवाली से, कते प्रेम करब से दुनिया में एहन प्रेम कोई करनिए नहीं हेतै अपन घरवाली। अरे करू त अहीं के घरवाली छी, हम दोसर के घरवाली थोड़ी न छियै। बाप रे मन है अहाँ लग सुतले रहते कि अहाँ संगे गप सप करते रहतियो, करते रहते दिन राति जखनी मन तखनी आय। एक तऽ कते नीक लगैए अहाँ लग सुतै छी तऽ बाप सच्चे ने तू हमरा कते प्रेम करे छी। ये चलू ना, ये चलू ना, कत चलू ना, ऊपर जान के लागल चलू ना, सुतू ना, ये सूत में ना निकल जाते चलू ना। बा कथि निकल जा, ये पैसा के झड़ा लाग गेलै हे झड़ा हमरा नींद लगले है तेल के जाओ वहां हम सुतै गई मैया। आखै त कते नीक नीक बात हाय हाय आखै त आंगे नी लागे छै। चलू दस कर डरे ना, हां जाओ जाओ ना, हम सुते जे जाओ ना, हां ये मैया जाओ ना, हम कत जब कहै छी हम नहीं जाब त जाओ ना जल्दी आओ। ये चलो ना ले जा मोर जाओ के दैया के दैया सो सो मोरे पड़ै छी फिर मैं आबम के दैया वही तक गेलै कत जेबै ना। आहा तखन से अतना जोर करने छलै आब आराम मिललै। ई एकटा कचरी चल जल्दी चल जल्दी जेबन कर जो बाते अंगने में हैक देलही उसे काम कहबै फेकुआ के बौ अंगने में लूट सिना हैक देलकै। आहा आब मन के ठंडक मिलल तखन से या अटकल छलै तब हमरा एतेटा दिन उठि गेलै हमर घर में धिया पुता सुतले छै। गई my गई ई कथी छियै अंगना में लगैया तऽ गुह लेखा आब कथी छियै रह तऽ देखै छियै लग से हाँ गौ my गौ गौ के होय के देने छै यार। बाप रे बाप हमरा तऽ नाखे ये दारू पी के आबै छै राति के होश नहि रहै छौ। हाँ कोन के अंगने में छी थारा फिर देने तू हैं अहाँ देखलियै गन्ना के के होते उठना ने धिया ने पुता छै एकटा 2 रुपया घर में दही छियै बेसी नै बजू लबर लबर नै देखने छी त नै कहू। गई में गई मुर्सा हमरा गाले गाले जुतै छै। हां त कथि आबै छी हगने नै साथे कहै छियै औ कथि बुझाइ अहाँ के गई में गई हमरा त मुंह में ढुक गेल नाके में हो खाइ दब और सेम छी मारल ना गई में गई में आ देखी ई सब छै ढोका लगा के सुतल रात हम उठबै छियै छौरा के हगल के एठना जाओ पूछब हे फेकुआ छ रे कथि रे रे फेकुआ अरे रे ढोका खोलबा की ढोका लगे नै रहबा खोलै छियै हे रे फेकुआ रे हे अंगना में के हगल के रे कत गई में गई में गई बाबू सब गई बाबू सब हगल है केना के घर अंगना में रहब अरे न्याय बचो मोबर खा भगल जरिया डूबल आ ई कथी छियै है गई ई हगल है हे रे कथी छियै गोसाई उखड़ल है हे गगरबत्ती ला गगरबत्ती गई बोला के कन्या आरती उतार गोसाई उखड़ल है में आगो। अरे गोग मोर हरो आंख में कथी लगल छै कि गुह छै कि है गुह नै छै गोसाई छै त हे गई पुआती उतारबै हेलो अंश सोट कला बचा कहना ई हगल कह के नहीं तो मुंह फोड़ देबै तोरो के गुह में हर रहते का त के नहीं से गुह रे सुन त रे दैबा गौ बाबू सब गौ बाबू सब गै हम नहीं जानब अबे विश्वास है जो हल्ला कर अपन पुतोह के हल्ला कर ए हे हे कनिया छा है हे तू सुनै छा कला ने हे कहि के मैया ए तू ये कोना के होगली अंगना में हैं तोरा हमरा नहीं उठाइले पड़ै छौ नहीं ले देखियो हम चौरी दिसन अरे दैबा रे दैबा ले देखिए त ई छौरा हम ना होगलिए मैया हम ना होगलिए ए तखन तू कहल छली हमरा जे लगल हो निकलल जाय त तू कत हगली गई म्या हे गोबर ना जनमल त तोरा लो देखी दे नहीं हेतियो ए हमरा नीक लगल छलै गे ए मैया हमरा कहै छली चल चल हमरा निकल जाय असगर हम कन्या कत जति हो गेला जोर से लागल चलत गई म्या ए गोबर मार खा बेटी के हम हगनी छा तोर बाप बतालिए ना अंगना में हो गेला संस्कार ए काकी कथि कहला छै गे काकी कथि कहला छै हेरो बौआ रो की कहबौ रो रो हमरा त कहितो लाज या नहीं कहबै त की कहै छै बिना कहल रहल नहीं जाय आ नहीं कहै छी त बनबो नहीं करिया रो कथि करबो रो उ लखी के छै हमर हेरो देखि अंगने में हे की देखै हमरा त हेने छोड़ा के हमरा कहल ए काकी हमरा त हेने चोले गेलो हेरो मारबो मुंह में बो हगनी आबे बोसाइयो हगना बो मरना जब ए काकी हो बेटा निकलल ए भाई रुक गे काकी कथी हो एते डबल घर बनैली आ तोरा हम तक खुद कहली टॉयलेट बना ले टॉयलेट जने बनाली ना यह परिणाम भइल करिया बहुत की करल एना करत रह बुझल एना बहुत नीक केलकै यार आई अंगना में हो गेल आ काल भरे बिछौने में है त हम सुतल हवे हमर मुंह में है त तक के नहीं तो पा जते हमर आंख कनिया बहुत नीक करल के घर से बनाय छलै हम काकी के कहली ओइ टाइम में गए काकी एते डबल घर बनाइते छी कनि एकरा टॉयलेटो बना ले नहीं बनल के यहां पर कनिया हां भैया एना करल बुझल हम के जाइ छी घर काकी जाइ छियै बाबा कते मुंह साचे ने हेलो फेकुआ हमरा ई छौरा त कहने छलै जे काकी एतेटा घर बनेरही त एक और सीढ़िए तर में टॉयलेट बनै छै आ ओसरा में हो ध दही आ ओही में की कहै छै सीढ़ी तर में टॉयलेट बना दे एकटा ई बोंग मरना सुगर मुँह आ जेतै हमर पैसा कतबो ताला लगाबिया कतो सखारी में पेटारी ई बोंग मरना पैसा खतम गे भैया ओकरे तल तले से हगल कोन एक ना मोकरे फेका बाबुए के फेका हां यहां पैसा ताला ले गो नहीं तो हम रखने रही टॉयलेट बनबै ला पैसा दही वही मुनसा के कोदाय आ पुतोह के हमरा ई मुनसा फेको हम के फेकबै ये हम कला फेकबो बहुत पेला है टॉयलेट बनल ही नहीं ए ए गोग मारना हम के लागू फेको टॉयलेट के पैसा दे दारू पी बुढ़िया ला जाके अखनी फेकू पुतोह के हगला हम फेकबै पैसा हम त नहीं फेकबो हम त हो एने रह दे हम नहीं फेकबो हम तू हाथ फेक तू कथि खेबी जे फेकबा से फेक नहीं तो हम आब चल लियो बाप तू कथि खेबी फेकना गो बाबू गो नहीं हम फेकबो तू ही जो नहीं नहीं ओ बाबू एगो बात नहीं नहीं पुते नहीं एगो जो फेक या नहीं फेक तोरा जाय चुले रो तोरी के लगैया हमरे फेक पड़तै या कथि करिए ई गुह के हम फेक दै छियै बहुत छियै हमर त फेकतै के हां बहुत छियै हमर त ए अहाँ कथि ले फेकबै हगलिए हम त हम फेकबै ना दिया हमर चैन पाप नहीं कराओ ये हे एक त गोटे गोटे गाम गोटे टोल त हल्ला भए गेल हे पैसा नहीं छै त ई हमर जेवर छल चलू यहाँ बेच के टॉयलेट बनाब बुझलिए नहीं त बेकार में सब पैसा बेच देबी के छोटुआ कहै छै देखो लेलियो उ त ओकरा बहुत छी हमरा देख लेलकै दोसर गोरा हमरा ई नहीं निक लगिया तब चल मुंह फेक चल ई बेच ले टॉयलेट बना लेबै चल चल चल